नमस्कार, अपने लोकनिके स्वागत कर रहल छी एखन बाबा कुशेश्वर स्थानसँ। आओर बाबाके सद्यः जे छै से हमरा सब मिथिलाके साक्षात वैद्यनाथके रूपमे जे छै से हिनका चिन्हल जाइ छनि। आओर हमरा सब बाबाके गर्भगृहमे प्रवेश कऽ रहल छी। से सुनि शरण में एलो ना, अही के चरण में लोना, यो बाबा वैद्यनाथ गावी, से सुनि शरण में लोना, बाबा वैद्यनाथ गावी, से सुनि शरण में लोना, से सुनि शरण में लोना, अही के चरण में लोना, से सुनि शरण में लोना, अही के चरण में लोना, बाबा वैद्यनाथ गावी, से सुनि शरण में लोना, बाबा वैद्यनाथ गावी। बहुत भरोस लागे एलो चरण में, कन कंडरियो हे रबना, कन कंडरियो हे रबना, नहीं तो माँ जगदम्बा के संग गई, हम तो बस आगे रबना, बाबा वैद्यनाथ गावी, से सुनि शरण में लोना। प्रायः एहिठाम आब हमसभ बाबाके महात्म्यके विषयमे जे छै से जनबाक कोशिश करबनि पण्डितजीसँ। आओर बाबाके विषयमे अपने लोकनिके बता दी जे बाबाके घी सेहो चढ़ायल जाइ छनि, जे माल जाल जे जिनका किनको होइ छनि, मतलब पहिल हमरा लगैए जे पहिल जे ओकर बच्चा छै, तऽ ओसभ कोशिश करै छथि जे पहिल घी जे छै से बाबाके चढ़ाबनि। पण्डितजी, अहाँसँ हम आग्रह करब जे कनि अपने उठि जाइ आओर ताहिके बाद हम बाबासँ बाबाके विषयमे बाबाके नहि, हम माइक पकड़ने छी। बाबाके अहाँ एम्हर एम्हर आबी। बाबाके मिथिलाके वैद्यनाथ कहल जाइ छनि, तऽ बाबाके प्रमाण, मतलब कहियासँ एहिठाम हेबाक कोनो प्रमाण अहाँ सबके भेटैत अछि? सरकार, बाबा कुशके जंगल रहै, बुझलहुँ कि नहि? ओहि जंगलसँ माल जाल सब चरैत रहै, बुझलहुँ कि नहि? महादेवके जे ओ शिवलिंग ओहिठाम, कुमारि बाछी, दूगो टाँग आगू, दूगो टाँग पाछू, अपने दूध गरऽ लागलै। एहिठाम पासवान सबके टोल छै, हजारी सबके टोल छै। ओसब जे चरवाहा सब देखलकनि हिनका, कहलकै, बाप रे बाप, ई की छथि जे कुमारि बाछी अपने दूध गरै छै? तऽ ओ दूध गरऽ लागलनि हिनका शिवलिङ्गपर। खुनैत खुनैत हिनका ऊपर केलकनि, लेकिन ई आओर अपने बाबा भोलानाथ तर चलि गेलखिन। तऽ ओहि कुशसँ हिनकर उत्पन्न छनि, तैँ बाबा कुशेश्वर हिनकर नाथ राखल गेलनि हँ। आओर ओना शिव महात्म्य भेटै छै, ओहिमे बहुत बात लिखल छै। हम दू एगो बात कहलहुँ, या सब हे हमर भाय बुझबैए अहाँके। जी, बाबाके विशेषता जे छै से हम अहाँसँ जानऽ चाहब। बाबा कुशेश्वरनाथ मिथिलाके ई प्रसिद्ध तीर्थ स्थल छथिन। ई कुश, रामके पुत्र कुशके द्वारा स्थापना कयल गेल छै। ई रामायणमे सेहो कहल, स्कंद महापुराणमे 126वां श्लोक से भी सत्यापित भऽ रहल छै कि रामके हम चाहब जे ओ श्लोक अगर अपनेके स्मरण नहि, नहि स्मरण नहि अइ कि बुझलहुँ। रामके पुत्र कुशके द्वारा ई स्थापना कयल छथिन। 126वां श्लोक छै, हमरा ई ध्यान अछि। आ ई जे छथि स्कंद महापुराणमे, बुझि गेलियै, महापुराणमे छथि बाबा कुशेश्वरनाथ। ई गाय मालके बहुत रक्षक छथिन। यहाँ जे कहलियै अपनेके जेकि प्रथम घृत आ दूध बाबाके किया चढ़ायल जाइ छै, एहिठाम गाय मालके देवता मानल जाइ छै। अहाँके सहरसा जिलामे पड़ै छै कारू खिरहरि। हुनकर वरदान एहिठाम भेटल छनि। कुशेश्वरनाथ हुनकर वरदान देने छथिन जे कोसीके कातमे हुनका स्थापना भेल छनि। एहिके दुआरे हिनकर वरदान भेटल छै, ताहि दुआरे कि बाबा कुशेश्वरनाथके पूजा कयलासँ, घी दूध चढ़ेलासँ कारू किरहरि प्रसन्न रहै छथिन आ हुनकर जे रक्षा होइ छनि। ताहि दुआरे कुशेश्वरनाथ हुनकर वरदान देने छनि आओर वरदानके कारण ही हिनका दूध घी चढ़ायल जाइ। नहि तऽ घृत चढ़ेलासँ, शिवजीके घृत चढ़ेलासँ वंशके वृद्धि होइ छै, की बुझलियै? घृत चढ़ेलासँ, दूध चढ़ेलासँ रोगके क्षय होइ छै। ई तऽ महादेवके छेबे करनि, लेकिन ई जे छै गाय मालके लेल जे ई जे अपने कहलियै, ओ दृश्य सामने छै जे सहरसा जिलामे महिषी प्रखण्डके अन्तर्गत जे महपुरामे कारू बाबा छथिन, ओहिके लेल जे छथिन हिनका चढ़ायल जाइ छै। हुनकर वरदान एहि स्थलपर मिलल छै जे हुनका स्थान देल गेल छल। तऽ आब हमसभ जे छै से मन्दिरसँ कने बाहर हमरा सब जे छै से प्रवेश करी। लोटा सब अपने सब जरूर लऽ ली। आओर जी निकास निकास जे छै से एम्हर छै आओर हमरा सब एहिठामसँ निकास हमसभ करब। आओर जे छै से मन्दिरके व्यवस्थाके विषयमे आओर बहुत सारा बात जे छै से हम बातचीत करैत रहबनि। तऽ पंडित जी, अपने अहाँ आगाँ आबी आओर अहाँसँ हम किछु आओर चीज जानऽ चाहब। एहिठाम प्रायः जे छै से हर दिन भीड़ तऽ रहिते छै, बाबाके दरबारमे भीड़ रहै छनि, लेकिन एकर जे रख रखाव छै, एकर जे मेंटेनेंसके काज छै, से कोनो ट्रस्ट छै ओकरा लेल या फेर कोन तरहे जे छै से एकरा चलायल जा रहल छै? सरकार ट्रस्ट पहिने रहै, कुणाल जी कहलखिन रहए जे 10 आना 6 आना पंडाजीके देल जेतै, लेकिन हमरा सबके ओहि बिन्दुपर एहिठाम कोइ नहि सुनलक। ट्रस्ट बनलै, 5 साल कमिटी चललै, कुणाल जी हटि गेलै तऽ हमरा सभक व्यवस्था नहि भेल। तहन तऽ अपना मोने डी एस पी साहेब उपाध्यक्ष छथि, अध्यक्ष छथि, अपना मोनसँ अपन रुपैआ एहिठाम जमा करै छथिन मूड़न तूड़न ई बिन्दु सबपर। हम पंडाजी कतहुके नहि छी। आब हमरा पंडाजी सबके जे हक भेटै, बुझलहुँ कि नहि? अखन तक कमिटी 5 साल टूटि गेलै, सब चीज भऽ गेलै, अखन तक हमरा सभक कोनो व्यवस्था नहि। तऽ मतलब एहिठाम चूँकि जे प्रायः एहन एहन जे जगह छै ताहिमे जे पंडाजी सब छथि, आगाँ आबी, आगाँ हमसब चली बात करैत, तऽ ओ जे पंडाजी सब छथि ओ तऽ कमसँ कम जे छै से हम देखै छी जे वंशानुगत ओहिमे चलैत आबै छै चीज। तऽ एहिमे कएटा जे छै से पंडाजी छथि? आओर एम्हर आउ। जी जी जी, एहिठाम 3 वंशके पंडाजी छथि, की बुझलियै? ई तऽ 3 वंशके पंडाजी छथि, 3 खूट छथि, की बुझलियै? एक पूरा वंशावली प्रेजेंट छथि। हमसब सबकिछु विधिवत देने छियनि, न्यासमे भी देने छियनि। आओर एहिठाम जे छै बाबा कुशेश्वरनाथके जे छै पहिलेसँ हमसब न्यासमे अधिकृत मन्दिर छलै, 1962 ईस्वीमे छलखिन। ओकर बाद ट्रस्ट पकड़लखिन अध्यक्ष महोदय, किछु दिन बिरौलके एस डी ओ साहेब रहलखिन, आब डी एस पी साहेब एखन छथिन, उन्हीके अन्तर्गत सब कार्य भऽ रहल छै धार्मिक न्यास बोर्डके अन्तर्गत। एखन तक पंडाजीके शेयर या हक हिस्सा किछु एखन तक नहि देल गेल है। पंडाजी आदि अनंत छथिन, एखन जबसँ बाबा छथिन तबसँ पंडाजी हिनका सेवा कऽ रहल छथिन। मतलब एहिमे पंडाजी सबके पार लगै छनि या फेर केहन तरहक चीज छनि? अहाँ जे कहलहुँ जे 3 खूट छथि तऽ ओहिमे अहाँ सबके तऽ अपना बटाइत हेतै, तऽ फेर ओहिके की? बाबाके श्रृंगार पूजाके हमसब एक तऽ एक प्रारूप पाट लगेने छी हमसब, से अहाँ सामनेमे देखल जाय। आ लेकिन आमदनी पंडाजीके किछु नहि छै। आ श्रद्धालु जे खुशीसँ पूजा अर्चना कराओल जाइ छै, करबै छियै हमसब, ओहे जे खुशीसँ दर दक्षिणा दै छथिन वएह मन ट्रस्टके अनुकूल हमरा सबके किछु एखन तक नहि भेटैए। मतलब अहाँ सब एहि पक्षमे छियै जे ट्रस्टके गठन होइ? ट्रस्टके तऽ गठन भेल छै यौ, मतलब सुचारू रूपसँ जे नहि सुचारू रूपसँ चलै, जे पंडोजीके अधिकार मिलै, पंडोजीके व्यवस्था होइ, पंडोजीके रख रखाव होइ, पंडाजीके अहाँके जे छै पंडा निवास बने, पंडाजीके व्यवस्थित पंडाजीके तरह राखल जाय। एतऽ पंडाजीके कोनो व्यवस्था न्यासके तौर पर नहि भऽ रहल छै, जेकि पंडाजीके व्यवस्था हेबाक छै। पंडाजी रोड पर अपन यजमानके पूजा अर्चना करबै छै। एहिठाम जे छै जो भी धर्मशाला रिकॉर्डेड धर्मशाला छै ओहो अधिकृत छै, लोक कब्जा केने यऽ, की बुझलियै? ओहो बाबाके एहिठाम जमीन कतेक छै? बाबाके 26 एकड़ जमीन छै। अच्छा, की 26 एकड़ जमीनमे मतलब ई तऽ लगैए हमरा 2 एकड़ जमीन बाबाके परिसरमे नहि हेतनि। परिसरके छोड़िके बाबाके जमीन छै 26 एकड़, जे अहाँके पुरनका सर्वेके अनुकूल अहाँके छै। अहाँ देख लेबै, 19 पुरनका सर्वेमे एक ही खतियानमे सब एडजस्टेड छै, की बुझलियै? पुरनका आ नयामे तऽ बहुत सरकार बहुत कब्जा कऽ कऽ अपना अपना नामसँ खातो खुलवा लेल गेलै हँ, लेकिन पुरनका सर्वे बाबा कुशेश्वरनाथके नामसँ अखनो विधिवत छै। मतलब ई एकटा गम्भीर बात उठेलनि हेँ जे जे ट्रस्ट बनल छै ओहि ट्रस्टमे समुचित तरहसँ जे छै से पंडा सबके, पंडाजी लोकनिके जे हक छनि ओहिपर बात नहि भऽ रहल छै, ओहिपर काज नहि कयल जा रहल छै। आओर 26 एकड़ जे जमीन छै, 26 एकड़ जमीन एकटा मायने रखै छै जगह, मतलब बाबाके परिसरके छोड़िकऽ 26 एकड़ जमीन, आओर तकरा बाद एकरा जे अधिग्रहण मतलब अवैध कब्जा जे कऽ लेल गेल छै, ई एकटा बहुत बड़का मुद्दा भऽ सकै छै। आओर एकरासँ इतर जे छै ट्रस्टके संगठित रूपसँ चलेनाइ ई सबसँ बड़का जिम्मेदारी एहिठुनका जे न्यास बोर्ड छथि। आओर कतहु ने कतहु हमरा जे एखन तकके मिथिला यात्रा हमरा सभक रहल रहल है, ओहिमे विभिन्न जे एहन तरहक जे धार्मिक जगह छै ओहिठाम पंडाजी सबके मोनमे कतहु ने कतहु एहन तरहक जे छै चीज रहलनि हेँ, अगर ट्रस्ट लगतै तऽ शायद हमरा सबके हक नहि देल जायत, अगर जतऽ ट्रस्ट छै ततऽ हिनका सबके समुचित हक नहि देल जा रहल छनि। तऽ एहन एहन चीज जे छै एहिपर कतहु ने कतहु जे न्यास बोर्ड छै, जे न्यास बोर्डके गठन सरकार द्वारा कयल गेलै, ओहिपर कनेक जे छै से ध्यान देबाक छै। कारण अगर ओहिपर ध्यान अगर नहि देल जेतै तऽ निश्चित रूपसँ जे छै से जे एहिठुनका जे पण्डाजी सब छथि हुनकर लोकनिक जीवन तऽ प्रभावित हेबे करतनि, कारण ई सब जे छै से बाबाके सेवामे लागल रहै छथि, ओएहसँ हिनका सबके रोजी रोटी चलै छनि। आओर खास कऽ कुशेश्वर या फेर एहन एहन जे तीर्थाटन मिथिलाके जे हृदय स्थलीमे ई सब बसल जे तीर्थ स्थल छै, जकरा पर्यटनके दृष्टिसँ डेवलप कयल जा सकैए आओर ओहिठामसँ पूरा पूरा मिथिलाके, पूरा बिहारके या फेर कहि सकै छी देशके कतहु ने कतहु GDP पर्यटनके दृष्टिसँ हमसभ जे विदेशी पर्यटक छथि तिनका हमसभ एहिठाम माइग्रेट कऽ सकै छी, हुनका आनि सकै छी। आओर ओ तमाम हमर सबके जे एहन एहन ऐतिहासिक स्थल अइ ओ कतहु ने कतहु उपेक्षित भऽ रहल छै। तऽ एकरा लेल जे संस्कृति, जे पर्यटन एवं संस्कृति मंत्रालय छै ओ निश्चित रूपसँ दोषी छै, चाहे ओ राज्य सरकारके अधीनस्थ होइ या केन्द्र सरकारके अधीनस्थ होइ। ओहि चीजके जे एहिठाम मानि लिअ भऽ सकै छै डिस्प्यूट भऽ सकै छै, झमेला भऽ सकै छै, लेकिन न्यास बोर्डके ई चाही जे एहि जगहपर आबिकऽ जे एहिठुनका कमेटी छै, जे एहिठुनका पण्डा सब छथि, हुनका सब सङ्गे बैसिकऽ एकटा बीचके रास्ता निकालिकऽ एकरा सौन्दर्यीकरण एहि क्षेत्रके करायल जा सकैए। बगलमे कोसी आओर एहिठाम बहुत रास चीज जे छै से कयल जा सकैए पर्यटनके दृष्टिसँ, कारण पक्षी विहार एहिठाम बगलेमे छै तऽ साइबेरियन पक्षी सबके बेस जुटानी जे छै से एहिठाम भेटै छै। मुदा एहि तमाम चीजके बाद अगर एहि स्थानके अगर डेवलप नहि कयल जाय तऽ ई एकटा मिथिलाके लेल, सम्पूर्ण मिथिलाके लेल जे छै से दुर्भाग्य भऽ सकै छै। अच्छा, एहि एहि परिसरमे आओर कोन कोन मन्दिर छै से अहाँसँ हम जानऽ चाहब। पार्वतीके सामनेमे इम्हर काल भैरवके, ओकर बाद अन्नपूर्णाके, पंचदेवताके, महावीर स्वामीके आ शनि महाराजके मंदिर अखी आ गणेश जीके बनि रहलै। जी। तऽ मतलब ई जे मंदिर सब बनि रहल छै ई किनका कोषसँ बनि रहल छनि? ई आम पब्लिक बना रहलै। तऽ श्रद्धालु बनबै छथिन, एहिमे न्यास कुछ नहि, न्यास खाली लूटि कऽ लए जाइए, कोइ धंधा कोइ कुछ नहि करैए। देखभाल कए रहल छै सरकार, बुझलहुँ कि ने? पानि जा कऽ अहाँ देखियौ शिवगंगाके स्थिति तऽ एते दयनीय छै कुशेश्वर स्थानमे जे कहल नहि जाय जे कि जे आइ तक एहन स्थिति नहि छलै जे श्रद्धालु ओहिमे पाँव धोनाइ लायक नहि राखने छै, पाँव धोए लए नहि जाइ छै। अपने सरकार अपनो देख जाके देखबै जे अपनो पैर धोने लायक नहि रहै छै, लेकिन श्रद्धालुके बड़ दिक्कत भऽ रहल छै स्नानमे। ओहि स्नानमे स्नान केलासँ शरीरोके कष्ट हेतै कि नोचनी फोचनी भऽ सकै छै, जेहन पानि छै जे अपने देख सकै छी, अपने अपनो जा सकै छी। तऽ ई निश्चित रूपसँ जे छै से एकटा गम्भीर विषय छै आओर एकरा एकरा जे छै से मतलब बिल्कुल बिल्कुल यात्री जे एहिठाम जे अबै छथि तऽ हुनका सभक लेल जे छै से धर्मशाला बिल्कुल जे छै से धर्मशाला नहि छै। तऽ ई तमाम तरहक चीज जे छै से हमरा सबके एहिठाम कतहु ने कतहु भेटल है। निश्चित रूपसँ एहन एहन जगह पर अयलाके बाद अगर जगह उपेक्षित होइ तऽ निश्चित रूपसँ ई कतहु ने कतहु जे छै से दुर्भाग्य एहि जगहके लेल भऽ सकैए। एहि जगहपर अयलाके बाद जे एहिठाम जे निर्माण भऽ रहल छै, मन्दिर सब जे बनि रहल छै, ओ स्थानीय जे पण्डाजी सब छथि हुनका लोकनिक कथन छनि जे न्यास बोर्ड जे छै ओ सिर्फ एहिठामसँ जे रेवेन्यू होइ छै, रेवेन्यू एहिठामसँ लऽ कऽ जाइ छथि, मुदा जे निर्माण छै ओ निर्माण एहिठुनका स्थानीय जे भक्त सब छथि, स्थानीय या दूर दूरसँ कतहुसँ जे आबि रहल छथि ओ हुनका लोकनिक जे छै से करकमलसँ भऽ रहल छनि। एहिमे देख सकै छियै जिनकर जे योगदान छनि ओ एहिठाम लिखल योगदान छै आओर तमाम तरहक जे चीज छै। आओर सबसँ बड़का जे उपेक्षा जे इएह ठाम बाबेके परिसरमे एहिठाम मूड़न होइ छै आओर वएह ठाम बाबेके मन्दिरमे लोकसब भोजन करै छथि। आओर पण्डाजी सबसँ हम कहबनि कि अहाँ सब सङ्गे चली आओर कहलनि हँ जे पोखरिके जे स्थिति छै ओ बहुत भयावह स्थिति छै, तऽ हमसब ओ कूपमे जाकऽ जे छै से ओहिठाम जाकऽ देखिए जे ओहिठुनका की स्थिति छै। आओर ओहिठुनका स्थिति कहलनि हँ जे बहुत गादि भऽ गेल छै, स्नान करबा योग्य जे छै से जल नहि छै। एहि जलमे नहि तऽ अहाँ पैर धो सकै छी आओर नहि अहाँ एहिसँ एकरा आचमन कऽ सकै छी आओर की कहि सकै छी एहिमे अगर एहि जलमे अगर केओ गोटा एक बेर अगर स्नान कऽ लेथि तऽ नोचनी जे छै से कमसँ कम शरीरमे हेबे टा करतनि, एहिमे कोनो शक नहि छै। आओर ई कहलनि हेँ जे एकरा जे दू साइड कमसँ कम पूब आओर हमरा लगैए उत्तर, एहि दू साइड जे छै से जे अहाँके ई बनल छै धर्मशाला 32 कमरा। 32 कमरा ई ककरा अन्दरमे छै? ई छै प्रशासनके अन्दरमे छै। जी। एहिमे आम लोकके कोनो आवाजाही? कोनो आवाजाही नहि छै, किछु नहि छै। एके गो एहिठमा खगड़ियाके धर्मशाला छै जे ओहि धर्मशालामे यात्रीके स्थान कनि छै, ओहो रूम बंद छै, ओहियोमे बरंडा पर। तऽ ई कुल मिला कऽ एकटा बहुत बड़का समस्या छै जे हमरा सब कुशेश्वर कुशेश्वर नाम सुनै छियै, लेकिन जखन कुशेश्वरमे अहाँ अबै छी तऽ एहिठाम तमाम तरहक उपेक्षा जे छै से व्याप्त छै। मीडिया जे एहिठाम कवरेज करैके लेल अबै छै ओ सोमवारीमे आयल, सावनमे आयल। एहिठाम बहुत रास भीड़ छै, बाबाके बहुत रास लोक जल चढ़ाबै छनि, एतबा मात्रसँ जे छै से मीडियाके मतलब छै। एहिठुनका जे उपेक्षा छै जे 26 एकड़ जमीन अगर एकरा एक्वायर कयल जाय तऽ एकटा नमहर कैंपस भऽ सकै छै। एहिठाम 32टा कमरा छै, 32टा कमरामे जे जे पंडा जी लोकनिक जे कथन छनि एहिमे से टोटल प्रशासनके अन्दरमे छै। आम आदमीके लेल जे छै से कोनोटा जे छै से नहि छै, कारण लगभग हमरा लगैए हम 15 वर्षके बाद एहिठाम एलहुँ हेँ। 15 वर्षमे बहुत किछु बदलाव भेलैए, लेकिन ओहि बदलावके बाद जे छै से एखनो जँ बदलावके बाद अगर लोकके फायदा नहि, अगर पर्यटनके जे के दृष्टिसँ अगर एकरा जगहके डेवलप कयल जाय आओर जे केओ पर्यटक एहिठाम औता, अगर हुनका लेल सुविधा नहि हेतनि, हुनका लेल शौचालय नहि भेटतनि, ठहरबाक लेल अगर धर्मशाला नहि भेटतनि, तऽ निश्चित रूपसँ जे छै से एहन एहन जगहके केना तहन फेर जे छै से लोक एहि जगहपर केना औतै? ई कतहु ने कतहु एहिके लेल सरकार जवाबदेह छै, कतहु ने कतहु न्यास बोर्डके जे गठन कयल गेलै। हमरा लगैए जे न्यास बोर्ड कही जे कथित रूपसँ ई एकटा कुचक्र छलै जे मिथिलाके तमाम जे चीज छै, जे सांस्कृतिक विरासत छै, तकरा एक तरहसँ बुझू जे कतहु ने कतहु ओकरा समाप्त करबाके लेल एहन तरहक चीजके गठन भेलै। आओर कोनो चीजके गठन कऽ कऽ अगर ओकर सही चीज निकलि कऽ नहि आबै तऽ निश्चित रूपसँ जे छै से ओ विनाशकारी सिद्ध भऽ सकैए। प्रायः आब हमरा सब धर्मशालाके स्थिति देखबाक लेल जा रहल छियै आओर हम देखै छी जे धर्मशाला की केना छै, आओर सहयोगीसँ कहबनि कि ओ कैमरा लऽ कऽ ओहो ऊपर आबथि। आओर एहिठाम ई धर्मशाला बनायल गेल छै, लेकिन लेकिन अच्छा रामचंद्र पूर्वेके, अच्छा रामजी पूर्वेके सिंघिया, हिनका द्वारा ई धर्मशालाके लेल बनायल ई जगह छै। आओर एहि जगहके जे स्थिति छै से हिनकासँ हम राजीवजीसँ कहबनि कि एकरा कने देखाबथि, जाहिठाम बकरी बैसल छै, कोन तरहक गन्दगी एहिठाम जे छै से व्याप्त छै, से अहाँ देख सकै छियै जे कोन तरहक स्थिति छै। आओर ओहिके बाद धर्मशालाके अन्दर एखन हमरा सब छी, आओर एहि धर्मशालाके अन्दरमे जे सरकारी निर्माणके जे छै से एहिठाम 400 बीसी देखल जा सकैए अन्दर आबिकऽ जे एहिठाम कोन तरहक ई ढलाइ भेल छै। चाहे जे केओ गोटा अगर केने हेथिन, केओ प्राइवेट अगर फंडसँ बनायल गेल हेतै तऽ चन्दासँ बनायल गेल छै, तऽ ठेकेदार कोन तरहक काज केने छै? कहिया बनल रहै ई? ई आइसँ करीब 15-20 साल होइ छै। तऽ एगो पाठक जी रहै हरदबारके, वएह चन्दासी बनेलखिन रहए। आओर एहिमे देखू जे ठेकेदार कोन तरहक काज केने छै जे सभटा सीमेंट झड़ि गेलै, जे सरिया छै सरियामे जंग लागल छै। ई मकान कते काल छै कते काल नहि छै, एहिमे तऽ रहनाइ जे छै से डर लागि रहल छै। एहिठाम देखू अन्दरमे कोन तरहक गन्दगी, आओर एहिमे तऽ मतलब 2 मिनट जे छै से ठाढ़ो नहि भेल जा सकैए। तऽ एहिमे केना पर्यटनके एकरा जगहके लोक घोषित करतै, केना एहिमे पर्यटक एता? तऽ ई एकटा बहुत। आओर ओहिके बाद जे दोसर जे रूम सब छै, ओहिमे प्रशासनिक जे ऑफिस सब छै, ओहि सबमे ओहिमे कब्जा जे छै से कयल छै, आओर एहिठाम लोक डेराइ छथि। खास कऽ जे स्थिति छै जाहि तरहक एहिमे पूरा एहिमे अगर कने काल रहल जाय तऽ मतलब दहशत होइ छै, आओर जे कखन खसि पड़तै ई मकान, तऽ एहन तरहक स्थिति छै। एहिके बाद एहिके बाद जतेक एहिठाम रूम छै, हम देखियौ सहयोगीसँ कहबनि जे सभटा रूममे एहिठाम ताला लागल छै। ई बनायल गेल छलै, ई ई ई बनायल गेल छलै धर्मशालाके लेल, लेकिन एकरामे सब जे छै से कोनो ने कोनो प्रशासनिक कार्यालय छै, कतहु ने कतहु एहिमे कब्जा छै, एहन कहब छनि जे एहिठुनका जे पंडाजी सब छथि, जे एहिठुनका जे लोक लोक सब छथि। आओर एकटा एकटा पंडाजी एहि रूमके रखने छथि यात्रीके लेल, लेकिन ओहो रूमके की स्थिति छै से अपने सब देख सकै छियै कैमराके माध्यमसँ। हम ई एकटा रूम पंडाजी सब रखने छथि यात्री लोकनिक लेल, लेकिन ई रूम जे छै, ई कमरा, इहो ओहने जीर्ण शीर्ण अवस्थामे छै, आओर एहिमे कोन हिसाबसँ जे छै से रहि सकैए केओ गोटा, आओर केना एकरा पर्यटनके रूपमे लोक एकरा स्वीकार करतै, से हमरा बड़ा आश्चर्य लगैए। दूरसँ सुनबामे बड़ा नीक लगै छै जे बाबा एहिठाम छथि, बाबा एहिठाम छथि, मुदा बाबाके एहि जगहपर अयलाके बाद जे वर्तमान स्थिति छै ओ कतहु ने कतहु बहुत भयावह देखने जा रहल छै। जब से विमल खाँ एलखिन अथीमे ट्रस्ट बोर्डमे, न्यास बोर्डमे, ताहि दिनसँ पूरा धर्मशाला शराब पी कऽ एहिमे अथी ई देवाल बाबाके तोड़ि कऽ आ तब ई मन्दिर बनलै। गजेन्द्र बाबूके धर्मशालाके तोड़ि कऽ तब मन्दिर बनलै हँ। आ 22 32 रूमके छै, ओ कब्जा कए लेने छै, बुझलहुँ कि नहि? ओकरा किराया लगा कऽ लए आ दोसर हथौटी ई विमल खाँ लेलकै हँ। सलहेश बना देलकै हँ दुर्गा स्थानमे, जेकि कहियो नहि रहै ओहिठाम। विमल खाँ से हम पुछलियै, ए विमल जी, ई किया भेलै? आ तऽ ई नोथनी पोदारके जमीन छै। हम कहलियै, समूचा बाजार भए गेलै कुशेश्वर स्थानके आ ई भए गेलै नोथनी पोदार, भट्ठा चलाउ गे। ओ जिस दिन से आए हैं उस दिन से करोड़ों सम्पत्ति, करोड़ों सम्पत्तिके बर्बाद। ओहिठाम समुदायक भवन, एहिठाम बाबाके चीजके, आ ओकर बाद एहिठाम छात्रावास अपना जमीनमे MLA नहि बनेलखिन। ठीक ठीक छै। तऽ ई जे जे एहि जगह पर जे गंदगी छै, एहि गंदगीमे मतलब 2 मिनट अहाँके नाक नहि देल हैत ताहि तरहक जे छै से। आओर खास कऽ सबसँ बड़का बात छै जे बिहारमे दावा होइ छै जे शराबबंदी छै, मुदा एहिठाम जे छै से इम्पीरियल ब्लू, ओहिके बाद रॉयल स्टैग, आओर ई जे कतऽ कोन जगह पर ई ढेर लागल छै, बाबा मंदिर के ठीक बगल में, बाबा मंदिर के पांजर में ई पुरनका धर्मशाला छै। ओहिठाम जहन बिहार में शराबबंदी छै कथित रूपसँ या सार्वजनिक रूपसँ या सब तरहे, नीतीश कुमार अगर एहि चीजके दावा करै छै जे बिहारमे शराबबंदी छै, तऽ तकर प्रमाण जे छै तकर तकर प्रमाण तकर प्रमाण एहिठाम भेट रहल छै जे बाबा कुशेश्वर स्थानके बगलमे एहिठाम जाहि तरहे शराब भेट रहल छै, ई कतहु ने कतहु प्रशासनसँ लऽ कऽ स्थानीय जे न्यास छै तकर कलई खोलैके लेल जे छै से काफी छै। सहयोगी राजीव चौधरी, अमित झा और धीरेन्द्र कुमार झा के संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, कुशेश्वर स्थान, दरभंगा।